यै, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी। तऽ की हम अहाँसँ नहि करै छी प्यार? बताउ, हम तऽ अहाँ लेल पूरा दुनियासँ लड़ि सकै छी। लेकिन अहाँ तऽ भरि दिन हमरे संगे उल्टे लड़ैत रहै छी। हँ, तऽ अहीं हमर पूरा दुनिया छी। वाह, बात बनेनाइ तऽ केओ अहाँसँ सीखै। अहाँके हमर बात बनेनाइ नहि नीक लगैया? नीक लगैया, तहने तऽ हम जिन्दा छी। अच्छा सुनू ने, हमर बहिनके मधुश्रावणीमे की गिफ्ट देबै? आईफोन दऽ दिअ ने, फोटो खींचतै मधुश्रावणी वाली छोरी सब संगे। अरे लेकिन अहाँके आईफोन दिलाबैमे हमर बाबूजीके आत्मा परमात्मा लग पहुँच गेलनि। अरे तऽ माय तऽ जीविते छथि ने एखन, हुनका तऽ भगवान दूगो किडनी देने छथिन ने। अच्छा ठीक छै, माँके वृन्दावनसँ आबऽ दियौ तहन देखबै। अच्छा ई कहू, अगर हम कारी रहितहुँ तैयो अहाँ हमरासँ बियाह कऽ लैतहुँ? बिल्कुल नहि करितहुँ। अगर हमर बाबूजी अहाँके कार दैतथि दहेजमे तहन तऽ कहिए लैतियै ने बियाह। तहनो नहि करितहुँ बियाह। किया? कियाकि अहाँके बाबूजी तऽ कार दऽ दैतथि, मगर कारी मोगी संगे बियाह कऽ के हमर सब धिया पुता सेहो कारी भऽ जैतै। फेर ओकर बियाह करबैके लेल दहेजमे हमरा हेलीकॉप्टर देबऽ पड़ि जायत। सही कहलियै अहाँ, कारी लड़कीके बियाहमे बड्ड दिक्कत होइ छै भाय, बहुत दिक्कत होइ छै। हँ देखियौ ने, ई ऑटो वाला सेहो कतेक कारी छै यार, एकरो बियाह नहि होइ छै शायद। है अतः अहाँ सब हमरा जलील करे लेल बजेलहुँ हैं कि सवारी लेल बजेलहुँ हैं से कहू। है, हमर सुनरी कनिया से मुंह लगवे के हिम्मत केना भेलो रे ऑटो ड्राइवर? हे हम की केलियै यौ अहाँ और के? अहाँ अपन कनिया के सम्हारू ने, तहन हमरा किछु कहब। रे बे रे, तऽ हम नहि सम्हारबै तऽ तू सम्हारि रहल छी हमर कनिया के? ओना कहब तऽ सम्हारि लेबै हम। सार, तू अपन ऑटो सम्हार बस, कनिया हम अपन सम्हारि लेब। हँ तऽ कतऽ जेबाक अछि? जल्दी बाजू, हमरा औरो सवारी लऽ जाइके है। मिथिला हाट देखल छौ? हँ देखल है। हँ तऽ ओतऽ नहि जेबाक छै। श्यामा माई मंदिर देखल छौ? नहि। श्यामे माई मंदिर जेबाक छै, चल जल्दी। अरे लेकिन श्यामा मंदिर नहीं देखल है यार। तैं रो, तऽ तोरा ऑटो ड्राइवर कथी के छी तोरो, जहन तोरा श्यामा माई मंदिर नहीं देखल छौ तऽ? अच्छा चलू भाई, पूछ पूछ के पहुंचा देब, चलू जल्दी। अच्छा कतेक पाई लेबही एतऽ सँ श्यामा माई मंदिर के से कह। 600 रुपया लागै छै, मुदा अहाँ जे छै से हमरा 500 रुपया दऽ देब। अच्छा ठीक छै चल। आबै बेर में पाई दऽ देबै एकरा 300 रुपया। ओ हेलो मैडम, 300 नहीं 600 लागत, 600। हाँ तऽ तूहू जेबही ने बैस कऽ। हाँ तऽ हम ड्राइवर छियै, तऽ हम नहीं जेबै तऽ केना जेबै अहाँ सब? हाँ तऽ आधा पाई तहन तूहू देबही ने। सही बात भाई, तूहू जेबही तऽ आधा पाई तूहू दही भाई। बात तऽ अहाँके सही अछि। ठीक छै, 300 राखि लिअ, फेर 300 में पहुंचा देब। और सुन रे बजर खसुआ ऑटो वाला। करिया ऑटो वाला नाम अछि हमर, करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। सुन, ऑटो के शीशा सबटा हमरा तरफ घुमा दिहन, रास्ता में मेकअप कऽ लेब। ऐं रो बिमरिया ऑटो वाला। करिया ऑटो वाला। हाँ हाँ वएह करिया ऑटो वाला। तोहर बियाह भेल छौ कि नहि? हमर बियाह ठीक भऽ गेल रहे तऽ हम चुमान करै लेल बैसल रही, हमर बगल में हमर कनिया रहे। हमरा भेल हम ऑटो में बैसल छी। हम कहलियै कि अहाँ कनि चिपकि कऽ बैसू, ओहि कात से 3-4 आदमी और बैसतै। वएह पर हमर ससुर हमरा देह पर बरियाती वाला ऑटो चढ़ा देलक यार। ठीक केलको। बरियाती सब ऑटो से गेल रहौ से? हाँ। हमरा सबके जमाना में बरियाती टायर गाड़ी से जाए। और अहाँ के बियाह दिन तऽ औरत सब सबटा बीमार रहे। तऽ लास्ट में सब बरियाती के बैसा कऽ हम ही टायर खिंचलिए ना सबके बैसा कऽ। रौ पाय। यार लेकिन जहिया से बियाह केलहुँ तहिया से दुखी छी। यार हम सिंगल छी तैं दुखी, रिलेशनशिप वाला सब सेहो दुखी, बियाह लोक सब सेहो दुखी, तऽ फेर जिंदगी के मजा लऽ के रहल छै आखिर। वएह तऽ हमरो नहि समझ आबि रहल यऽ यार। यार अहाँ दुनू के जोड़ी बहुत सुंदर अछि, दुनू काफी हंसी खुशी वाला लोक बुझा रहल छी हमरा। हाँ भाई, आगू सँ खाली टा। आगू सँ मतलब? पाछू सँ पूरा पीठ पर बेलना के निशान अछि यार। हमर मामा चुकुंदी लाल के किचन के सामान के दुकान छनि, ओहिमे लोहा के बेलना भेटै छै। ओह चल चल यार, श्यामा माई मंदिर लेट भऽ रहल अछि। ए चलू चलू जल्दी चलू। हे बैसू ने, बैसू ने टेम्पू में। हाँ रे टेम्पू वाला चल जल्दी, लेकिन श्यामा माइ मंदिर नहि। तहन कतऽ? मामा के दोकान। हमरा ओ लोहा वाला बेलना लेबाक अछि। लकड़ी वाला बेलना 2 दिन में टूटि जाइ छै। हँ, कमे दूर छै दोकान, हम अहाँ लए लऽ चलै छी, चलू ने। बेलना के संगे संगे मुंगरा आ लाठी सेहो बेचै छथिन। नहीं नहीं, है रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। नहीं नहीं नहीं, है रह दही रे, रह दही। नहीं रहो, चल चुपचाप। हाँ तऽ तोहर एगो मामा वकील सेहो छौ न रौ? हाँ हाँ। चल आब काल में तहन तलाक के पेपर सेहो साइन करवा लेब, चल जल्दी। नहीं रह दहन, श्यामे माई मंदिर चल ताबेत। अहाँ दुनू घर वाला घरवाली मिलके हमरा तऽ और पागल कऽ देब यार। इएह सब गुहागिज्जी दुआरे हम बियाह नहि करै छी यार, हम हद छै भाई, हद छै। ऊपर से परसू तरकारी में नून नहीं देने रहथिन, हमरा अनूने खाय पड़ल तरकारी। तरकारी में नून किया नहीं देने रहिए ये? अरे तरकारी जरि गेल रहे। हाँ तऽ जरि गेल रहे तऽ नून किया नहीं देने रहिए? अरे भाई, जरल पर नमक नहीं छिटबाक चाही कखनो। रौ एतऽ रहब तऽ सही में कनी काल बाद पागल भऽ जायब, एतऽ से कोनो बहाना कऽ कऽ निकलऽ पड़त। अच्छा काका, हम कनी सोमवारी के पूजा करबाक अछि तऽ हम निकलै छियै। हाँ हाँ, जो जो। अरे लेकिन आइ तऽ शनि छै। हाँ यार। आब अहाँ पर शनि ग्रह हावी हैत, चलू पहिने आइ। हेलो प्रिय मैथिल सब, तऽ अहूँ सब बिजनेस करै छी और सेल नहि भऽ रहल अछि? आबि जाउ हे you are dot com पर, तऽ अपन बिजनेसके रजिस्टर करू हे you are dot com के संग। हे you are dot com एकटा ई कॉमर्स वेबसाइट अछि जतऽ अहाँ अपन प्रोडक्टके सेल कऽ सकै छी। संगे संगे हे you are dot com अहाँके प्रोडक्टके प्रमोट सेहो करत ऑनलाइन आबि कऽ। तऽ एखन रजिस्टर करी। कोनो भी ई कॉमर्स वेबसाइटसँ बेसी मार्जिन कमाउ हे you are dot com पर, सबसँ बेसी। तऽ एखन रजिस्टर करी हे you are dot com slash sale पर जाकऽ एखन अपन बिजनेसके रजिस्टर करी और सेल केनाइ शुरू करी ऑनलाइन।